सुन ना। कथी कहै छियै? अहाँके पापा दहेज देले रहती 5 लाख रुपया, तो ई घर में हमरी पूरा बना ले ले हम। जहने मतारी लोभी तहन बेटा लोभी। हमरे बाप पर आस करै छै कि बाप देते तब बने, त तोरा कमाइला में घूम धैले ह। सुन, हम तो कमाए ले दिया, अहाँके छोड़ जाए के ना मन करते रही छी कमाए ला। तो वही से पेट भरैया ने। कथी पर देत हमर बाप अहाँके 5 लाख रुपया? कथी पर? हे, देखे भी हीरो छी ना। हीरो पर छै तऽ ओ सूरते धो धो के चाट देबै हम आ ओहि से पेट भरि जाइ छै। कहाँ दिन सुंदर, अहाँ से सुंदर सुंदर रोड पर बौआइ छै। जाउ, 5 लाख। अहाँके पापा तो दहेज देलक, हमरा ओकरा लेके तो 12 लाख रुपया दहेज देत रहलै। ये एक तऽ फुटल कौड़ी को देबे नहीं करत। बियाह कऽ के तऽ हम फंसि गेल छी। हमर मियाँ है ना, से अहाँके खाली पसंद कर लेलक तो भेज देलक बियाह, नहीं तो बियाह है ना होइत बोल। अहाँके माय कहते, हमर बाप तभियो कहै छै कि छोड़ि दे, दोसरा कऽ देबो। कह ले, हमरा फेर दहेज मिल जती। कोई पूछै छै है ना, कहाँ 10 गो बियाहे करै छै। सुन ना, अहाँ कहिया छोड़ के चले से कहू ना। हम छोड़ के चले तऽ मंजूर आ गए। हमर माई कते तेज है, तू छोड़ के गेले ओके 2-3 दिन के बाद अगुआ आ 25 दिन 30 दिन के बाद बियाह। माय के तो उतबे करनी है कि 10 गो बियाह करैत है तो बेटा के आर तो हे। कुछ हेबे नहीं है। कहाँ कहाँ छोड़ दे, चल जाओ जल्दी जल्दी। हम छोड़ के जाए वाले छी, भगा देब से मंजूरा, जाए भी नहीं। अभी तो आना करिए कि चल जाओ भाई। हम चल जेबै कहाँ तो। कथी पंचायती करै छी दुनू टा हरदम बैठ कऽ? माल जाल तऽ आबैत हेतौ ने घर? हाँ। बड़ा समय छै, बरछारी मरछारी देलकौ कुछो गाली में छीट छाड़ कथी बा माल बैठते? ये मैं आई तो काम नहीं करे चाहत रही, बड़ी कमजोर हो। हैं? केना? छोड़ा फोन केलकै हमर भतीजा। हे भैया बुझाय? हाँ। हाँ। कहै छलै जे आबै छी। मिठाई ले कथी नहीं मैं ये? आब की लए कऽ एतै से हम किया ने गेलियै, आब तीन की चार लेबै? दिन भए गेल मिठाई कहियो खैला। छुइ तऽ मामा नहि आबै छौ। कहियो ना आबै छै। हमर भतीजा ये कुछो तऽ लए कऽ एबे मैं करतै। गे ओइसा ले ना रसगुल्ला रसबली वाला आ मामा वो हे, आबै तऽ ओतबे ओकरे के लिए समतल आयल। आइए, अहाँ जे भतीजा के कहि देली आबेला से कनिको अहाँके दिमाग या आँय? एगो घर है, एगो घर में कतऽ सुतबै? एकर मतलब से हमर भतीजा हमरा देखै लए नहि एता? नहि। बूढ़ भेलियै, देखै लए नहि ओ एता? तऽ हम सुन ना, कहै छी। ये सुन ना, मिठाई हे, ले चुप। आबै ओ तऽ मिठाई के लोभी छै कि कमाइला में खाइला में तऽ अथी भऽ गेल, दोसरे पर लोभ जाइ करै छै हम गोर में सब ये देबै। माय, छोड़ा कहलकै सुनो। दीदी गे, हम आबै छौ। ये कहियो न कह नहीं आबे। अहाँ चलि पेड़ा में छै जाउ। तऽ केना मिठाई ले के आबै तऽ माना कऽ दे, चुप ना टचिवा, चुप ना तू, माना छोड़ा, कऽ दियौ। कथी लए मना के तोहर भाय अहाँके एतौ। मिले मिले के मन ये तऽ जाउ, नहीं 4 दिन रहब आ मिले सब से तब या। ना तऽ मिठाई दे के तऽ माई के मिठाई लेके जाय ओ पड़तै ना। आयल रहे छोड़ा, एते समतोला लए के आयल रहे हमर भतीजा। हाँ। एकदम घर दुआर आबै तऽ तो कुछो लगा एते बड़ा दाना वाला थोड़ी आइए। ना। सुताबै कहाँ? नहीं घर दुआर न और ना फिर नहीं कथी सुताबै अहाँ? कहाँ सुताबै? वही चौकी पर सुते। एहि चौकी पर हम सब कहाँ चलि जेबै? बारा छै ने मचान। मचान पर सुत रहतै। और हबै कथी? हमर भतीजा एहन स्टैंडर्ड पर भए जका नहि छै, जैठिन देबै तैठा सुति रह। और हबै कथी? ओहू ला तऽ चाहे बुढ़िया कहाँ के कुछो जारा सन के। अच्छा, तू खाना बना के जो मैं के हम भैया आते ना। हाँ, भैया आते ना। छै। हाँ। फोन केलकै हमरा ई दीदी आबै छी। ये मचान पर गर्मी रहै छै। भैया के टीटी रे बकना रहा दीदी दीदी। हाँ, खुशी से केना गेल? भैया के हमर टीटी गोर लगै खूब छै। खुशी रह। की कहतो हमर पुतो एक दीदी के कहै छै टी टी। दीदी खुशी आइए। से केना दीदी गेल? हमर दीदी। सबक नार बकनार अहाँ के मतारी के खानदान में अरे चलिए। सुन ना दीदी, और भैया मिठाई लगा लो तो। बहुत दिन के बाद एलियन देखेला। हाँ, एने रहो। खुशी भागो से छौ। दीदी। भैया के मिठाई, भैया के मिठाई। हाँ, ले ले। मिठाई ले ले ले। कते खुशी में छै सार तऽ कहियो नहिये लए के डिब्बा बिस्कुटो या केहन लग रहा तऽ कमाइ छै की आ हमरा हियाँ जे जाइ छै कि रसगुल्ला लगा जे लगा बाप देख। रे, दीदी के भैया के आज तो मिठाई चलते। कोन गाम के पुतोह छियोगे? देखने नहि रही कोन गाम। बियाह में कौन आवेला? उजारन गाम के, उजारन गाम के खाबा। उजारन गाम के खाबा। भैया को म एक तरीके भाग भाग तो मजा आ रुक जाती। बुआ, रुक। हाँ भैया। खबर गाम ला उजारन गाम से ना गया। हाँ, खबार के आइए गाम ला माय, उजारन गाम। सबक नार बकनार अहाँ के खानदान में अहाँ के बहिनो के बेटा तीन तोरे तीन बाप के भतीजा खानदान में हो। तीन। भैया तू केहने अहाँ के अबै छै? छोड़ा सब दिना हमरा दुलारू से एकरा कोरा कां के कम लेने छै। तऽ टीटी दुलारू से कहतै। टीटी कहलकै नहि भेलै दीदी कहल खुशी से अखन कहै छै, कहि तऽ दीदी। दीदी। की कहै छै दीदी? कहलकै ना। ए, तू 100% राइट। ए, तू तऽ हमरा नीको भए भतीजा के तू बकनै रे कहै के छी। अहाँ के बहिन बेटा तोहर ले बड़ ना तऽ नीक, तेल बड़ नीक, बड़ सुन्दर। मैं के अपने करै के नहि। अपने बोल निक से आबे ना, दोसर के कहतौ। हे गे। बेटो तेहने भऽ गेल बकले लहा। दीदी। निकालि के दीदी खइहे। गे। मिठाई खाई। बेटा कोनो अगला छलो कनिया में। कथी ला एते पैसा खर्चा केली, कथी ला लेली? ये मैं भाई के लगी ले ले ना भैया। हाँ, कहलिए एकटा भाई रे। हाँ। या एकटा चलो ना, मिठाई खा, चलो। हम नहि जाइ छी मिठाई उठाई। दीदी छै। मैं के बहुत ले जाई दिन ले बाद चल। जाइ छी। अब मिठाई खा, चल। गरीबो छै ने रे, तोरा भए जका कलर बछर जका। नहीं आबै कुछो न कुछो करिए ले ये के आबै अहाँ के बेटा कहियो जे एगो चॉकलेट लऽ के जाइत, हमरो तऽ छोट छोट भाई बहिन नहि गे। हमर भाई केना लऽ के आइ गोर लगाइ नहि पैसा लग तऽ जाइ छै। खाय के शौक रखे रखे छै छै लोक। तकरा गोर लगै छै माय दीदी दे गे। के हम देतै? तऽ चीज सब फोड़ गेल छौ आइ हमरा कथी देली एते दिन में से हम अहाँके दियै? दबै छी। सुनबे दीदी या तऽ छोड़ हटा सक चल चल। जो खैया हमरो पर राख दिए कर एकर के बात तार ऊपर ना हुआ दै छौ गे एकटा भए जे छै ओकर हाँ। एकटा बिस्कुटो ने लए कऽ आब जे देखलकौ ने ये बकना रे घचना रे तऽ ओहो ने खेपतै तऽ करतै की? वएह तऽ कहै छौ मुँह के द्वार बड़ी छौ गे घर खानदान दऽ के नहि केली गौ बाबू गौ गेल छलो ह ओकरे काका गेल छलो देखै ला हम गेल रहियै देखै ला हमरो के कहबे नहि केली एगो तोरा के धिया पुता बुझबे ने करै छै, तोरे बाबू तऽ गेल रहो गेल रहो देखै ला। बाबू सब दिन से चश्मा लगेने रहे छै, एकटा आलू वाला चश्मा एकटा आगुल का चश्मा। भैया गेल रहो तोरे बाप देखै ला। बुझलियै। दाइ गे बड़ी नीक बड़ी छोटगर मछगर बड़ी पतरगर बड़ी तेज हेबे देखली अब देखी जा आबिते ते नौटा सोखर सुनेल। ओहि दिन तोर बाबू आयल रहो ने हाँ। मन से हु एक दोसर घिनबै छै घिनबै छै ओकरा एकटा मर मेजमान जाइत हेतै ने ओकर मामा आर के आबैत हेतै ओहिना घिनबै छै ओकर आ भौजा सर वाला माने छोड़ा के तो अहाँ कपार खराब कर देली गए। चल बैठ चल बैठ या चौकी पर बैठ। ओ तऽ यही ठला दुआरे पर बैठ ले दुआरे पर बैठ कतऽ बैठेबै पानि ने आबै छै हो जे हमर भाय भतीजा एतौ कि एकदम उठा देतौ कथी द्वारा एकटा चौकी छै ने एना झौरा उठेबै भागि जेतै सुतै कतऽ भाय भतीजाके हम निकालि दिअ हम पानि आनि कऽ देबै भतीजाके। बाप रे हो गोबा कना कर रहबै एहिठाम भरि राति कना काटबै गो। ओ गोबा गो बाप रे एक तऽ माथा भिजा देलकै गो। गो रौद उगना गो भोरो नहि छै कखनी हेतै गो खरो तरो नहि छै कतौ गो बा गो गो इहो खर मसुआयल छौ गो आगि लगतै खर मे गो बाप रे गो गो बा खरो बना आगि लगै छै गो गो बा गौबा कोना गेली बौआ रे देखै छियै सूट तूट खोलि कऽ राखने छै कोनो झाड़ा फिरा रे चलि गेलै छोड़ा कोना गेली रे बकलेलहा नहि तऽ बाप आबै छलै भने भोरे साँझे चलि जाइ छलै एहिठमा रहि गेलै आब कोना गेलै नहि गेलै उठि कऽ पेंट आओर छेबे केलै कुर्तो देखै छियै एकर शर्ट छेबे केलै आब कोना गेली रे एगो एगो बा हे रे एगो मरि गेलै गो कठुआ के जाड़ से हमर भतीजा गो बा। एगो जाड़ सब टेर गेलै जे याद गो पानि भए गेलै गो बाबू एगो सड़ा के जाड़ से कठुआ गेलै गो कोन काम लगै सड़ा मरि गेलै आब की करबै एगो कोन जवाब देबै आब भैया गे एगो ककनी कान ठहर के चौड़ा मरि गेलै गे। की भेलै माय ये? ये माय की भेलै ये? एगो हमर भतीजा मरि गेलै कठुआ के ये पर ठाड़ गिरलै गो। हम कहै छलियै कि नहि अबला कहियो मना कऽ दियौ तऽ अहाँके जिद रहैया लागल। एगो कोन जवाब देबै भैया के भैया? हम तऽ जानैत रहै छियै कि एगो घर में केना निभाबै सब आदमी। अब के ये तऽ हमरा लग पटारी ले गे। ये कहाँ गेलियै ये? की भेलै भैया? देखियौ ने की भऽ गेल भैया के। भैया ओ बोल ले जी एगो भैया की कहते हमर बेटा के पटेली ये जिंदा गेल नस चलै छु कि मैं गे। ये ला चलू ना अपना घर में अथी में कमरा में उठे देबै। एगो ठहर के पानि भए गेलै गो कठुआ गेलै उठा के उठा के ये उठा के ला चल कमर में देबै अरे बाप, एगो चल घर में के गरम कए के तेल हम केना छुबै, हमर तऽ भैंसुर लागत हम छुआ जेबै, यहाँ से उठाउ ना। जोरे बाजार का दुआ से भैया गो घर में हमर भतीजा एगो एगो यैठ गेल छौ जात से ले चल गो। चल ना केना छुइया। एगो गर्मी आ एगो एगो चल ना बिछौना पर ल चलै छी। अरे डॉक्टर लग ले चल।